जय श्री राम, जय छठी मैया। अहाँ सबके बता दी कि एगो पूरा बिहारवासीके लेल नहि, पूरा देशके लेल बहुत गर्वके विषय छै कि ज्ञान बिन्दु जी एस एकेडमीके जे संस्थापक छलै, जे जेलमे बन्द छलै, रोशन आनन्द सर, से बाहर आबि गेलै। तऽ हुनका जे छै, हुनकर याचिका जे छलैए से मंजूर कऽ देल गेलै आओर हुनका जे छै रिहा कऽ देल गेलै, ठीक छै। लेकिन खुशीके साथ साथ जे छै से बहुत दुखद समाचार सेहो छै कि हुनकर जे छोट भाय छलथि हेँ से नेपालमे मतलब मारल गेला। आब की वजह छै, नहि वजह छै, केकर वजहसँ जे छै मर्डर भऽ गेलै हुनकर, से एखन जाँचके विषय छै। रोशन आनन्द सरके लेल जे छै ई बहुत दुःखके घड़ी छै, कैलाकि देखियौ, एकटा जे छै खाली पोस्टरके जे विवादके लऽ कऽ ई मुद्दा कहाँसँ कहाँ बढ़ि गेलै, ठीक छै। ई चाहितथिन अगर खान सर तऽ ई आपसमे सुलह कऽ सकै छलखिन हेँ, लेकिन हुनकर जे छै एगो झूठ बयानके कारण ई जे छै एगो परिवार जे छै रोशन आनन्द सरके से तहस नहस भऽ, एगो जे परिवार छै रोशन आनन्द सरके जे पूराके पूरा तहस नहस भऽ गेलै। सोचियौ, एकटा कोन मुद्दा छलैए जे ई चाहितथिन अगर खान सर तऽ आपसमे भेँट घाँट कऽ कऽ ई मामलाके सुलझा सकै छलखिन हेँ। शिक्षकके बात छलैए, ठीक छै। हुनका पीछाँ हजारो गो, लाखो गो बच्चाके भविष्य जुड़ल रहै छै। कोनो शिक्षकके पीछाँ जे ओ घटनाके कहाँसँ कहाँ चलि गेलै। ऊपरसँ रोशन आनन्द सरके बता दी कि किडनीके बीमारी सेहो छै आओर ऊपरसँ हुनकर जे याचिका छलैए से शुक्रवारके ही होबऽवला छलै, लेकिन शुक्रवारके जे खान सरके जे द्वारा जे वकील छलैए, खान सरके पक्षसँ जे लड़ै छलैए, से कहलकै हमरा काम आबि गेल, हम ओम्हर छी, एम्हर छी, बहानाबाजी कऽ कऽ शुक्रवारके नहि कऽ कऽ जे हुनका सोमवारके, यानि कि काल्हि, काल्हि जे छै हुनका जे छै याचिका हुनकर मंजूर कयल गेलै, जाहिमे हुनका शुक्रवारके ही मिल जाइके चाही छलैए, लेकिन हुनका सबके वजहसँ 2 दिन आओर हुनका रहऽ पड़लै। अगर अगर ओ शुक्रवारके आबि जैतथिन तऽ हुनकर भाय आज शायद जिन्दा रहितथिन, ठीक छै। हुनकर जे माय छै, मायके रो रो कऽ बुरा हाल भेल छै। हुनकर जे अन्तिम संस्कार छलैए से हुनकर बाबा यानि कि दादाजी द्वारा भेलै आओर हुनकर जे पिताजी, बता दी, पिताजी सेहो, बाबूजी सेहो गम्भीर अवस्थामे छथि, सेहो भर्ती छलथि हॉस्पिटलमे। हुनका एक दिन पहिले लायल गेलै, ठीक छै, अस्पतालसँ जे छै घर जे छै से एक दिन पहिले लायल गेलै। आओर हुनकर जे आवाज सुनबै रोशन सरके, जे बहुत दुखद हालतमे छथिन आओर अन्दरसँ बुझाइ छै जेना आदमी टूटि जाइ छै ओना। सोचियौ, एकटा पोस्टरके विवादके कतऽसँ कतऽ ई मामला चलि गेलै, ठीक छै। अभी कहले कि बात तऽ आगाँ बहुत चलि गेलै हँ। एहिमे कमसँ कम सीबीआइ जाँच जे छै बिहार राज्यके जे छै, कैलाकि अभी कनि कि अन्तर्राष्ट्रीय मुद्दा सेहो बनि गेलै हँ, कैलाकि हिनकर जे मृत्यु भेलै हँ रोशन आनन्द सरके छोट भाइके, ओ जे छै नेपालमे भेलै हँ। नेपालमे भेलै तऽ ई कनिक अन्तर्राष्ट्रीय मुद्दा भेलै कि दोसर देशमे आबि जाइ छै। तऽ हिनका बिहार सरकारके जे छै ओ बातचीत कऽ कऽ ई के बारेमे पता लगाबऽ पड़तै कि कैला, केना भेलै हुनकर अथी। हुनका सङ्गे दूगो दोस्त आओर गेल छलै, जकर किछु आओर बयान छै, लेकिन ओहि बयानपर भरोसा नहि कयल जा सकैए, ठीक छै। ओ ककरो दबावमे बाजि सकैए या ओ दोस्तके भी नार्को टेस्ट होबऽके चाही आओर एहि मामलामे जे जे अपराधी हइ ओकर सख्तसँ सख्त सजा मिलबैके चाही, कैलाकि बात जे छै बहुत आगाँ तक बढ़ि गेलैए आओर जब तक एहिमे दोषीके पता नहि चलतै तब तक ई मामला शान्त नहि भऽ सकैए आओर तब तक ई सत्यके जीत नहि भऽ सकैए, न्याय नहि मिल सकैए। कमसँ कम अगर दोषीके जे न्याय, दोषीके जे सजा मिलतै, ओहिमे रोशन आनन्द सरके जे छै न्याय मिलतै। लेकिन एहिमे देखियौ, एकटा परिवार टूटि गेलैए। ओहिमे ई चाहितथिन तऽ मामला सुलझि सकै छलैए, लेकिन लोक कहै छै अपन अपन जे अथी घमण्ड रहै छै, ईगो रहै छै, ओ कतऽसँ कतऽ लोकके चलि जाइ छै। अब एहि मामलामे के के जुड़ल है से अब जाँचके विषय छै। सीबीआइ जाँच होइ सरकारके द्वारा आओर डबल इंजनके सरकार छै, सबके सरकार पर भरोसा छै, बीजेपी के सरकार छै, एन डी ए के सरकार छै, ठीक छै, सरकार छै। एहिमे जे छै पूर्ण तरीकासँ न्याय मिलतै आओर न्याय होबऽके चाही। तब तकके लेल जय सिया राम, जय छठी मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला बिहार।